अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रममे। यह एकटा सिलसिलेवार ढंगसँ बाइबलक अध्ययन अछि आ हमरा जीवनके लेल उपहार अछि। परमेश्वर चाहै छथि कि एकटा मनुख एक पवित्र जीवन जियैक, पापोसँ छुटकारा पाबैक, जाहिसँ वएह दण्डके भागी नहि बनैक। यह कार्यक्रम के माध्यमसँ दिशा हमरा सबके मार्गदर्शन करा रहल छथि। तँ आउ ई कार्यक्रम के हम आरम्भ करै छी। हम अहाँक स्वागत अहींक मैथिली कार्यक्रम आशा के ज्योत में एक बेर और कऽ रहल छी। तहन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में अपन भाई के अभिनंदन के स्वीकार करू। हमर पूर्ण विश्वास आ आशा अछि जे अहाँ सब खूब नीके सुखे होयब आ परमेश्वरक महिमा में आगाँ बढ़ैत होयब। अब हमरा सब एहि पोथी के दोसर प्रमुख विभाजनक दिस आबि गेल छी। अहाँक स्मरण होइत जे एहि पोथीक विभाजनक प्रमुख आज्ञा के अनुसार भेल अछि, अर्थात प्रभुक आज्ञाक अनुसार हमरा लोकनि एहि पोथीक विभाजन कऽ सकैत छी। तहन 8म अध्यायसँ लऽ कऽ 12म अध्याय धरि हमरा लोकनि एहि पोथीक दोसर विभाजनक रूपमे देख सकैत छी। अध्याय 7मक अंत हमरा सब देखलहुँ हेँ जे दूटा जवान आदमी के एहि कथाक ऊपर ध्यान राखैत अछि जे पवित्र आत्माक सहायतासँ परमेश्वरक राज बढ़ैक। स्तिफनुस एकटा जवान छलाह और दोसर जवान छलाह साउल। हुनका विषयमे हमरा सब एहि सबटा बातक एहिठाम देखैत छी। साउलक महान ई ऐतिहासिक विषयमे अर्थात कृतिक विषयमे दोसर अध्यायमे देखब और पाबि जे प्रभुक महिमामे ई कथा बड़ रुचिकर अंततोगत्वा भऽ जाइत अछि। यैह प्रभुक इच्छा सेहो रहनि। हमर भाई बहन, जेना हमरा लोकनि सुनलहुँ हेँ कि कलीसियामे सताव आरम्भ भऽ जाइत अछि, तहन आजुक विषय वस्तु अहाँ कलीसियाक ऊपर सताव सेहो राखि सकैत छी। ओहि कालमे यरूशलेमक कलीसिया के ऊपर बड उपद्रव भेलैक। प्रेरितके छोड़ि कऽ समस्त विश्वासी यहूदा और सामरिया प्रदेशमे तितर बितर भऽ गेलाह। एहि बातक अहाँ एक पदमे देख सकैत छी। स्तिफनुस सतावमे साउल अगुवाई कयने छलाह, अर्थात साउलक मसीही लोकक सताबैमे बड आनन्द आबैत रहनि। स्तिफनुस स्वर्गक दिससँ देखैत छलाह जहन लोक सब हुनका सताबैत रहैत। साउल कलीसियाके सताबैवला बनि गेलाह, अर्थात मुख सताबैवलामे हुनका गिनती होइत छनि, बा एना कहियौ कि हुनक गिनती कलीसियाके सताबैवलाके मुख पुरुषक रूपमे होइत छनि। यहूदाके प्रदेशमे सेहो बड मसीही विरोधी लोक सब सन्मुखमे आबि गेल रहैक, अर्थात सामरिया, यहूदा और यरूशलेम में जतेक लोक छलाह ओ सभक सब सताबे वाला बनि गेल छलाह, अर्थात कलीसियाके सतेबाके काल आरम्भ भऽ गेल रहैक। तहन एकटा बात हम एहिठाम बाजि कऽ आगाँ बढ़ब कि परमेश्वर जहन देखैत छथि कि हुनक काज बढ़ि रहल छनि तऽ ओ शैतानके कनि कालक लेल छूट दऽ दैत छथिन, किएक तऽ हुनक लोग एहि बातक सीखैक कि जँ शैतान अहाँके सतायत तऽ अहाँ एहि डरसँ कि परमेश्वरके काज अब नहि करब से नहि रोकबैक। यहू बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। हमर भाई बहिन, यह बात आजुक दिन बुझबाक लेल हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलसँ सीख रहल छी। सबसँ पैघ बात जे अछि कि परमेश्वरक महिमामे ओहि सबटा बातक, ओहि सबटा गाथाक हमरा लोकनि रुचिकर रीतिसँ सीखैत छी जाहि बातक प्रभु इच्छा राखैत छथि। तहन अब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि मनुख जातिक लेल प्रभु यीशु मसीहक लोक सब अर्थात हुनक प्रेरित सब कतेक काज कयलथि। भक्त सब स्तिफनुसक मृतदेहीके कब्रमे राखि कऽ बड्ड विलाप कयलथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर पदमे देखैत छी, किएक तऽ ई एकटा मानसिकता मनुख जातिक अछि। जहन केओ एहि संसारसँ विदा होइत छथि तऽ हुनका लेल लोक दुखित होइत छथिन। मुदा भक्त सबके सेहो ई बात नीक नहि लागलनि जाहि रीतिसँ स्तिफनुस एहि संसारसँ विदा भेल छलाह। साउल कलीसियाके उजाड़ि रहल छलाह आ ओ घर घर घुसि घुसि कऽ पुरुषके आ स्त्रीके घसीट घसीट कऽ बन्दीगृहमे डालैत छलाह। एहि बातक हमरा लोकनि देखै छी प्रेरित नामक पोथी, जकर अध्ययन हमरा लोकनि कऽ रहल छी, 8 अध्यायके 2 आ 3 पदमे। एहिठाम साउलक हमरा सब एकटा बड विचित्र मनुखक रूपमे देखै छी जे खोजि खोजि कऽ ओ मसीहके, अर्थात जे केओ मसीहके मानैत छथि हुनका ओ सताबैत छथिन, अर्थात ओ मसीही विरोधी छलाह, से हमरा लोकनि एक शब्दमे बाजि सकलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका जिंदगीके मात्र उद्देश्य इएह रहनि कि मसीह लोकके सतौनाइ। हमर भाई बहिन, आजुओके संसारमे एहि तरहक लोकक कमी नहि अछि। बहुत केओ एहि तरहक लोक छथि जे सोचैत छथिन कि खाली हम लोकके सतेबनि। गामो पर समाजोमे अहाँ एहि तरहक लोकक देखने होबै जिनक इएह मुख्य इच्छा रहैत छनि कि हम कोना कऽ केकरा सताबियै। जँ ओ कोनो दिन केकरो नहि सताबैत छथि तऽ हुनका मोन नहि लागैत छनि। हमर भाई बहिन, ई एकटा बड़ दुखद घटना थिक। तहन हम अहाँसँ बाजि सकलहुँ हेँ कि एहि तरहक लोकसँ जँ हमरा लोकनि परहेज राखी तऽ बड्ड नीक, किएक तऽ एहि तरहक लोक परमेश्वरक लोक नहि भऽ सकैत छथि। मुदा ई बात हमरा लोकनि मनुखक दृष्टिकोणसँ बाजि रहल छी, मुदा प्रभुक दृष्टिकोणसँ नहि, किएक तऽ प्रभुके सबसँ प्रेम छनि। इएह साउल आगाँ बढ़ि कऽ परमेश्वरक एकटा महान सेवकक रूपमे उपस्थित होइत छथि। फिलिपियोके पोथीमे एहि मनुखक हमरा सब बड्ड उत्तेजना वाला मसीहक रूपमे देखै छी। वएह मनुख जे मसीह सबके खोजि खोजि कऽ जेहलमे डालैत छलखिन, वएह मनुखके हमरा लोकनि फिलिपियोके पोथीमे देखै छी कि ओ परमेश्वरक लोकके खूब नीकसँ सहायता करैत छथि, वा एना कहियौ कि उत्तेजना वाला मसीहके रूपमे हमरा लोकनि हुनका देखै छियनि। ई एकटा महान परिवर्तन प्रभु यीशु मसीहक प्यारक कारणे, हुनक दयाक कारणे मनुख जातिक जिंदगीमे आबैत अछि। तेँ एहि बातसँ हमरो लोकनि सीख सकैत छी कि जँ केओ बहुत पैघ पापी लोक छथि, कहियो नीक काज नहि कयने छथिन, मुदा वो परमेश्वरक लोक बनि सकैत छथि जँ ओ प्रभुके मानैक। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छै कि जँ अहाँ अपन पापके मानि लेब आ तकरा छोड़ि देब तहन अहाँके ऊपर दया कयल जायत। फिलिपुस सामरी प्रदेशमे छथि। जे विश्वासी सब तितर बितर भेल छलाह ओ सब सुसमाचार सुनाबैत नगर नगर और गाम गाम में घुरऽ लगलाह। एहिठाम एकटा नीक बात भेलैक कि जहन विश्वासी सब तितर बितर भेलाह, एम्हर ओम्हर चलि गेलाह, मुदा ओ सब परमेश्वरक काजक बंद नहि कयलथि। मुदा हम तऽ इएह कहब कि परमेश्वरक काजमे आर गति आबि गेलैक। ओ सब जतऽ जतऽ रहथि ओतेसँ बैस कऽ ओ परमेश्वरक काजक करैत छलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छियै कि परमेश्वरक काज हुनका जिंदगीमे भऽ रहल छनि। प्रेरितक पोथी तकर 8 अध्याय तकर 4 पदमे एहि बातक होइत हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम हमरा सब सतावक नीक फलक देखैत छी, अर्थात एना हम बाजि सकलहुँ हेँ कि सतेलाक बाद हुनका सभक जिंदगीमे परमेश्वरक शान्तिक अनुभूति भेलनि। हमर भाई बहिन, ई एकटा विचित्र बात अछि, सुनि कऽ कनिक एम्हर ओम्हर लागैत अछि, मुदा ई सत्यक कथा थिक। पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि सतेलाक बाद हुनका सभक जिंदगीमे महान शान्तिक अनुभूति भेलनि। एहि तरहक अनुभव पवित्र पोथीक अध्ययनमे भऽ रहल अछि। अर्थात प्रभुक प्रचार, अर्थात प्रभु यीशु मसीह के प्रेमक प्रचार हुनक लोक सब करैत गेलाह। अर्थात जतेक प्रेरित सब ओहिठाम छलाह ओ सब केओ तितर बितर तऽ भऽ गेल छलाह, मुदा ओ सब जतऽ जतऽ रहथि ओहिठाम ओ गाम गाम जाकऽ, नगर नगरमे जाकऽ प्रभु यीशु मसीह के प्रेमक विषयमे लोक सबके बताबैत रहथिन। अर्थात सताव प्रचारक काजक बढ़ा देलकै, जे बड्ड नीक भेलैक। आब हमरा सब और एकटा प्रेरितक दिस ध्यान देब जिनका प्रभु बड्ड अद्भुत रीतिसँ प्रयोग कयलथि। हुनक नाम रहनि फिलिपुस। फिलिपुस सामरी नगरमे गेलाह आर ओतऽ लोकमे मसीहके प्रचार करऽ लगलाह। फिलिपुस सामरी नगरमे जाकऽ मसीहके प्रचार करऽ लगलाह, अर्थात आब परमेश्वरक वचन सामरियामे पहुँच गेलैक। एहि तरह हमरो सभक काज अछि कि एक गामसँ दोसर गाम आ दोसर गामसँ तेसर गाम प्रभु यीशु मसीहक प्रेमक विषयमे लोकके बता दिऐक। मुदा बहुत केओ एहि बातक अच्छा दृष्टिसँ नहि देखैत छथि, मुदा हुनका मनमे तरह तरहक विभेद वा गलत भावना रहैत छथिन। जेना हमरा लोकनि देखलियै कि ओहू कालमे, जाहि कालमे प्रेरित सब एहि बातक प्रचार करैत रहथिन, तऽ बहुत लोक सब एहि बातक कने गलैक दृष्टिसँ देखैत छलाह, अर्थात नीक दृष्टिसँ नीक अर्थ तकर नहि लगाबैत छलखिन। आजुक सन्दर्भमे वएह बात थिक, किएक तऽ मनुख जातिमे शैतान काज करैत छथि आ जे नीक बात अछि तकरासँ शैतान मनुखके दूर कऽ दै छथिन। जे कथा फिलिपुस कहलनि ओहि सभक लोक सब सुनलाह। ओ आश्चर्य करऽवला चिन्हक देखाबैत रहैत, हुनका देख कऽ सब केओ बड्ड नीकसँ मोन लगाबैत रहथिन। प्रेरितक पोथी तकर 8 अध्याय तकर 6 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। फिलिपुसक एहिठाम हमरा सब बड्ड अद्भुत चिन्हक देखाबैवला प्रेरितक रूपमे देखैत छी। ओ लोकक प्रभुक चिन्ह देखाबैत छथि, तैं हुनकामे अहाँ ओहि कथाके देखैत छी जे बड्ड सरल नहि छल, मुदा फिलिपुस सुसमाचारक प्रचारमे लागल छलाह। अर्थात जाहि कथाके हमरो सभक एहिठाम बताओल गेल अछि ओही कथाके हमरो लोकनि सीखैत छी। परमेश्वरक महान दया आ करुणामे एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। हमर भाइ बहिन, जँ परमेश्वरक प्यारमे हमरा लोकनि बढ़ैत जाइत छी आ बढ़ैत जाइत रहब ताहि बातक हमरो लोकनि खूब नीकसँ सीख सकैत छी, जेनाकि प्रेरित लोकसभ लोकसभके सिखाबैत छलखिन अपन कालमे। बहुत लोकमे सँ अशुद्ध आत्मा आब चिकरैत निकलैत गेलैक आ बहुत केओ जे झोलाके मारल और लाँगड़ मनुख नीक भऽ गेलाह। ओहि नगरमे आनन्दे आनन्द भऽ गेलैक। एना हमरा लोकनि देखै छी जाय जाय नगर दऽ कऽ प्रेरित लोकसभ जाइत छलाह, अर्थात प्रभु यीशु मसीहके सुसमाचार लऽ कऽ जाइत छलखिन, ओ सब नीक भऽ जाइत छलाह। एकर मतलब ई नहि भेलै कि ओ ई बात प्रेरितक हाथसँ होइत रहैक। हमर भाइ बहिन, जेना हम अहाँके आरम्भेमे एहि बातक बतेने छलहुँ हँ कि ई काज प्रभुके पवित्र आत्मा करैत छलखिन, मुदा इस्तेमाल ओ प्रेरित सबके कऽ रहल छलाह। हमर भाइ बहिन, जँ अहूँ परमेश्वरक लेल इस्तेमाल होयबाक लेल तैयार छी तऽ ई काज प्रभुके हाथे आ प्रभु अहूँके हाथे करा सकैत छथि। एहि तरह अब सुसमाचार सामरियासँ सामरियामे पहुँच गेलैक आ फिलिपुस बड उत्साहक साथ सामरियाक लोकसभक स्वागत कयलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बहुत ठाम लोकसभ प्रेरितक स्वागत सेहो करैत छथिन। एहन बात नहि कि सबठाम हुनका विरोधे भेल रहनि। हुनका सभक विरोध बहुत ठाम भेलनि, मुदा हुनका सभक लेल स्वागत सेहो बहुत ठाम भेलैक। आब एहिठाम हमरा सब देखैत छी जे कलीसिया बड तेजीके साथ आगू बढ़ि रहल अछि। आब लोकसभ बड बेसी संख्यामे कलीसियामे आबि रहल छथि। हमर भाइ बहिन, एहि तरहक विचार राखैवला लोकसभ आजुक दिनमे, आजुक परिप्रेक्ष्यमे, आजुक सन्दर्भमे छथि जे केओ परमेश्वरक प्रेमके कनेक दोसर जकाँ देखैत छथिन। हमर भाइ बहिन, हम अहाँसँ कॉल जोड़ै छी बा विनती करै छी, सरल विनीत हम अहाँसँ प्रार्थना करैत छी कि एहि तरहक भावना नहि राखू, किएक तऽ एहि तरहक भावना राखैसँ प्रभुक दृष्टिमे अहाँ खसब। सिमोन जादूगरक विषयमे हमरा लोकनि अब एहिठाम देखैत छी। एहिसँ पूर्व हमरा लोकनि सिमोन नामक एकटा मनुखक छलाह जे जादू टोना देखा कऽ सामरियाक लोकक चकित करैत रहैत आर स्वयंके महान मनुख घोषित करैत छलखिन। एहि कालमे एकटा जादूगर छलखिन जे लोक सबके जादू देखा कऽ आ तरह तरहक बातक देखा कऽ लोक सभक बहुत आश्चर्यमे डालि दैत रहथिन आ अपना दिस खींचैत रहथिन, मुदा ओ स्वयंके बहुत महान लोक सेहो कहैत रहथिन। एहि बातक सेहो एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, से महानताक बात गंभीरताक साथ एहिठाम प्रकट होइत अछि। सेमौन स्वयंके एकटा महान मनुख बुझैत रहथि, कारणे हुनका लग जादूक शक्ति आ स्व सेहो छलनि, किएक जादूक शक्तिके देखा कऽ ओ लोक सबके एहि बातक बताबैत रहथिन कि देखियौ कोनो साधारण मनुख एहि काजके नहि कऽ सकैत छथि, हमही एकटा मात्र एहन लोक छी जे एहि काजके कऽ सकैत छी। तैँ लोकसब हुनक प्रभावमे रहनि, अर्थात लोक ओहिठामक लोक हुनका खूब पैघ लोक बुझैत रहथिन। नेन्हासँ लऽ कऽ पैघ लोकसभ हुनका महान मनुख बुझैत रहथि आओर ई बाजैत रहथि जे ई मनुख परमेश्वरक ओ शक्ति थिकाह जे महान कहाबैत अछि। ओ बहुत कालसँ हुनका सभक जादू आ टोनासँ चकित करैत रहथि, तैँ ओ सभ हुनका बहुत मानैत छलनि। एहि बातक हमरा लोकनि 10 पदमे आ 11 पदमे देखैत छी। एहि पदक हमरा लोकनि पढ़ब 10 11 पदमे। नेन्हासँ लऽ कऽ पैघ लोकसभ हुनका महान मनुख बुझैत रहथिन आर ई बाजैत रहत जे ई मनुख परमेश्वरक ओ शक्ति थिकाह जे महान कहाबैत अछि। ओ बहुत कालसँ हुनका सभक जादू और टोनासँ चकित करैत रहैत, तैं ओ सब हुनका बहुत मानैत रहथिन। एहि बातक अहाँ 10 आ 11 पदमे देख सकैत छी। हमर भाई बहिन, परमेश्वर कतेक महान छथि एहि विषयमे तऽ हमरा लोकनि सीखिए रहल छी। एहिठाम देखियौ कि बहुत मनुखो एहि संसारमे वा एहि संसारमे ओहू कालमे छलाह जे स्वयंके बहुत पैघ बुझैत छलखिन। एहि तरहक जे केओ गलती करैत छथि, हम यह कहब कि परमेश्वरक दृष्टिमे ओ नीक काज नहि कऽ रहल छथिन। एहि तरहक गलती एहिठाम समान नामक जादूगर कऽ रहल छथि। किएक तऽ देखियौ, कोनो मनुख किएक नहि हुए, ओ तऽ मनुखे छथि, ओ कहियो परमेश्वर नहि भऽ सकैत छथिन। मुदा एहि तरहक गलती जे केओ मनुख करैत छथि, प्रभुके दृष्टिमे ओ खसैत छथि। हमर भाई बहिन, हमरो सभक एहि तरहक गलती नहि करबाक चाही जे प्रभुके दृष्टिमे हमरा सब खसी। तहन महानताके बात इएह थिक जे हमरा सब प्रभुक संगे रही। सिमोनक परमेश्वरक तुल्य बुझैत छलाह, किएक तऽ ओ जादूसँ आ बहुत बहुत एहन चिन्ह देखा कऽ हुनका सबके अर्थात ओहिठामक निवासीके ठकैत छलखिन। ओहिठामक निवासी भोला भाला लोक छलाह, जेना हम बुझै छी वा हमरा सब बुझैत छी, तैं ओ एहि तरहक काज देखा कऽ हुनका सभक ठकैत रहथिन। सिमोन सेहो विश्वास कयलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सिमोन सेहो विश्वास कयलथि। ओ बपतिस्मा लऽ कऽ फिलिपुसक संग रहऽ लगलाह। ओ चिन्ह और बड्ड पैघ पैघ सामर्थ्यक काज देख कऽ चकित होइत रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी 13 पदमे कि जे मनुख स्वयंके परमेश्वरक तुल्य बुझैत छलाह, ओ बड्ड जल्दी परमेश्वरक शरणमे आबि गेलखिन। अर्थात हुनका हृदयमे पवित्र आत्माक काज भेलनि आ ओ बुझि गेलखिन कि प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आ दोसर केओ मनुख जातिके उद्धारक बाटक दिस नहि लऽ जा सकैत छथि, तैं एहि तरहक बात हुनका मनमे आबि गेलनि। एहि बातक अहाँ प्रेरितक पोथी तकर 8 अध्याय तकर 13 पदमे देख सकैत छी। ओ अर्थात सिमोन प्रेरितक कथाके मानि कऽ प्रभु यीशुके ऊपर विश्वास कयलथि और प्रभुमे अपन कथाके बजलथि, जाहिसँ अहाँ एहि बातक बुझबैक जे इएह ओ मनुख छथि। अर्थात हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेलनि कि जे केओ प्रभुके लोक छथि वएह एहि तरहक चमत्कारक काज कऽ सकैत छथि। हम तऽ जादू टोना कऽ कऽ लोकके ठगैत छियनि, हुनका आँखिमे धूरा झोंकैत छियनि। मुदा जहन हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेलै कि हम गलत काज कऽ रहल छी, तहन ओ विश्वास कयलथि आ फिलिपुसक मण्डलीमे सम्मिलित भऽ गेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रेरितक काजक माध्यमसँ बहुत केओ प्रभुक कलीसियामे सम्मिलित होइत गेलाह। हमर भाई बहिन, जँ हमर काज नीक अछि, जँ हमर प्रेम प्रभुक लेल बड्ड महानताके साथ काज करैत अछि, तऽ निश्चित रूपेण प्रभुक आशीष हमरा सभक काजमे आयत। एहि बातमे कोनो सन्देह नहि थिक। जँ देखाबैके लेल हमरा सब एहि बातक करैत छी तऽ ई बात कहियो हमरा सभक जिंदगीमे पूर्ण नहि होइत, सेहो एकटा विद्वान एहिठाम कहैत छथिन। डॉक्टर मैगी अपन भाषणमे एहिठाम कहैत छथि कि जे केओ प्रभुके अनर्गल वस्तु बुझैत छथि वा एना कहियो ई बुझैत छथि कि बड़ छोट वस्तु थिक, ओहि मनुखसँ घटल आर दोसर कोनो मनुख नहि भऽ सकैत छथि। हमर भाई बहिन, 70-80 बरखक लेल कनि ध्यान दियौक। हमरा सब एहि संसारमे आयल छी, मुदा एहि 70-80 बरखमे हमरा लोकनि की कऽ सकैत छी? जाबे धरि परमेश्वरक इच्छा हमरा सभक जिंदगीमे पूर्ण नहि होइत, तऽ एहि 70-80 बरखमे हमरा लोकनि किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि 70-80 बरखक लेल हमरा लोकनि कतेक कतेक घृणित काज करैत छी, लोकके तकलीफ दैत छी, लोकके अनेरे सताबैत छियनि, लोकके धन सम्पत्तिके लऽ लैत छी, बहुत तरहक एहन काज करैत छी जे हमरा सभक नहि करबाक चाही। मनुख होयबाक कारणे एहि बातक जरूर ज्ञान प्रभुसँ प्राप्त करबाक चाही कि हम अपन लोकके नहि सताबियैक। आजुक समाजमे, आजुक सन्दर्भमे, आजुक संसारमे ई बात हमरा लोकनि सब ठाम देखैत छियै कि जिनका हृदयमे प्रभुके प्रेम सत्य रूपमे अखन धरि प्रस्फुटित नहि भेल छनि, ओ मनुख कहियो प्रभुक दृष्टिमे नीक नहि छथि वा हुनका हाथसँ एहन कोनो काज नहि भऽ जाइत छनि जाहिसँ प्रभुके प्रसन्नता भेटनि। सिमोन जादूगर प्रभु यीशुक ऊपर विश्वास कयलथि और बपतिस्मा लेलथि जाहिसँ ओ प्रभुके अपन महिमा दैके। हमर भाय बहिन, जँ अहाँ अपन जिंदगीमे प्रभुक महिमा करैत छी वा हुनका महिमा दैत छियनि कि अहीं सब किछु थिकहुँ हेँ, तऽ एहि बातसँ पिता परमेश्वरके जे अहाँक स्रष्टा छथि हुनका बड खुशी होइत छनि। एहि तरह आजुक परिप्रेक्ष्यमे वा सापेक्षमे हमरा लोकनि अपेक्षित सत्यक इएह देखैत छियै जे आध्यात्मिक जिंदगीमे जतेक दूरी हमरा लोक बना कऽ राखैत छी सेहो ठीक नहि, किएक तऽ हमरा लोकनि कहियो अध्यात्मोके एम्हर ओम्हर लऽ जा कऽ चुनैत छियै, सेहो एकटा गलत बात अछि। किएक तऽ परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीहक प्रेम मनुख जातिके परमेश्वरक लग आनैके एकटा महान कढ़ी अछि। प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि। हुनक प्रेमसँ बढ़ि कऽ आर कोनो दोसर प्रेम मनुख जातिके प्रभुक लग नहि आनि सकैत छथि। एहि बातक गवाही एहिठाम पवित्र पोथी बाइबिल दैत अछि। एहि बातक गवाही एहिठाम फिलिपुस सेहो दऽ रहल छथि आ एहि गवाहीक कारणे सिमोन जादूगर प्रभु यीशु मसीहमे आबि गेलाह। तहन अहाँ बुझि गेलहुँ हेँ कि हमरा सब एखन एहि पोथीके दोसर प्रभागमे छी, तकर आरम्भ भऽ गेल अछि। हमर भाय बहिन, एहि पोथीके दोसर प्रभागमे हमरा लोकनि देखैत छी कि कोना कऽ ओ सब अर्थात प्रेरित लोकनि परमेश्वरक राजक बढ़ोतरीके लेल काज कऽ रहल छथि। की एहि तरहक चिन्ता आजुक जिंदगीमे हमरो सभक अछि? जँ एहि तरहक चिन्ता हमरा सब नहि करैत छी तहन अहाँ इएह बुझियौ कि हमरा सब प्रभुके नीक लोक नहि थिकहुँ हेँ। जे प्रेरितगण यरूशलेममे छलाह ओ सब सुनलथि जे सामरी नगरीक लोक सब परमेश्वरक वचनक स्वीकार कऽ नेने छथि। ओ पतरस और यूहन्नाके हुनका लग पठौलथि। ओ सब सामरीके नगरमे अयलाह। ओ सब हुनका लेल प्रार्थना कयलथि। ओ सब पवित्र आत्मामे पौलथि, किएक तऽ ओ अखन धरि ओहिमे सँ केकरो ऊपर नहि उतरल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छियै पवित्र आत्माके काज। जहन लोकसभ सुनलथि कि सामरी नगरीके लोकसभ परमेश्वरक मानि नेने छथि आ हुनक वचनक लऽ कऽ आगाँ बढ़ि रहल छथि, तऽ ओहिठाम ओ सब पतरस आओर यूहन्नाके पठौलथि। ओ सब सामरीके नगरमे अयलाह। ओ सब हुनका लेल प्रार्थना कयलथि। ओ सब पवित्र आत्माके पौलथि, किएक तऽ ओ अखन धरि ओहिमे केकरो मे सँ नहि उतरल छलाह। एहि बातक सत्यापन एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे भेल अछि। पवित्र आत्माक काज सेहो एहिठाम हमरा लोकनि होइत देखैत छी। ओ सब मात्र प्रभु यीशुक नामसँ बपतिस्मा नेने रहथि। एहि बातक 14 पदसँ लऽ कऽ 16 पदमे हमरा लोकनि देख सकैत छी। आब आजुक अध्ययन एहि ठाम हमरा समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब, जेना अहाँ पाती लिखैत रहैत छी ओही तरह लिखैत रहब। प्रभु यीशु मसीहक प्रेम सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।